अपना घरोवाला के कहि देलियै या कि हम तोरा पर नहीं रहबो, हम जाइ छी घर छोड़ के। लऽ कऽ चलू? हाँ। कथी लऽ कऽ चलू? हमरा लऽ के चलू। कतऽ लऽ कऽ चलू? कतौ लऽ के चलू, लेकिन चलू। कहाँ एतऽ छी। कहलियै भानस कऽ देलियै, अहाँ खा लेब, ठीक छै? हम लाल काकी ओतऽ से अबै छी। आ ये कथी है कन? हमेशा देखै छियै, सुति उठै छियै, नया नया साड़ी पहनै छियै, स्नो पाउडर सिंगार पेटार कऽ के, लाल काकी यहाँ, लाल काकी यहाँ, कथी है? बात की रहतै, यहाँ तऽ अहीं ने तमसाय लगै छी। देखियौ। लाल काकी के एकटा बहिन धी आयल छै, बहिन के बेटी। हाँ। हाँ, ओकरे पर्दा नहीं अबै छै तऽ पर्दा सिखाबऽ जाइ छियै। से तऽ बुझली। हाँ। लेकिन दिन समय खराब है। बेर बेर जे सुति उठि के जाइ छै केकरो अगना घर, ना जाने कोई कुछो लालछन लगा देत, कुछो कहि देत, तऽ हमरा ई सब नहि नीक लागत ने। ओ कोनो बात नहि छै, आदमी के अपना नीक रहबाक अपन चाही। घर द्वार कते नीक है, खाओ पिउ आराम से पड़ल रहू, आ दोसर के अगना घर जाइ ये छै बौआ बैसल लए बैसल मोन नहीं लगै छै। अहाँ काज पर, आब खाना खबै अहाँ आ चलि जेबै अहाँ काज पर, असगर हमरा मोन नहीं लगतै। तऽ ओतऽ चलू जाइ हमरा छियै तऽ साथे, अहूँ काज करब। देखियौ। चलबै? काज करे जाउ, लोग हँसतै। लोग हँसतै तहिना मे। ठीक छै, अहाँ खा लेब की? देखू, हम कहै छियै नहि जाउ अहाँ, जाउ घर जाउ। हे। घर जाउ। कथी है के लाल काकी? कइने देर में चलि अबै। कनिके देर में चलि एबै का? कइने देर में चलि अबै। अहाँ खा लेब, मन होय तऽ बर्तन माज देबै या नहि तऽ मोरी पर राख देबै, ठीक छै? देखू, हम कहै छी अहाँ नहि जाउ, जाउ घर जाउ। हम कइने देर में अबै छी, अहाँ रहू चैन से। देखू ये पर एको रत्ती मोगिया बात नहि मानै है कन। सब दिन देखै छियै एते बजे टाइम होइ है कन, आ पेहर ओहर के नया नया साड़ी रे, मेकअप तेकअप लिपस्टिक लगा के कतऽ ने कतऽ जाइ है। कहीं मोगी कुछ नहीं, नहीं, एहन नहीं भऽ सके हमर। जाइत होतै लाले काकी अगना। अच्छा। क्या तुम्हें पता है ए गुलशन, क्या तुम्हें पता है ए गुलशन। जाइ छै। एक तऽ हमर मनसा कई दिन से टोक दै छै, जाओ निकलै छी तऽ टोक दै छै, कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै, आ झूठ साँच बजैत रहै छै, लाल काकी ओतऽ जाइ छै तऽ फल्लाँ ओतऽ जाइ छै, चिल्लाँ ओतऽ जाइ छै, कहि के टालि दै छी, लेकिन गलियां न बिछाना या मल्हार को भी राहों टाले। में, हम दिल में बिछाने आए हैं, हम दिल में बिठाने आए हैं। कते देर से इंतजार करै छियै? भऽ गेलै बहुते देर। ओ तऽ अहाँ गीत, हम तऽ तमसायल छलियै, लेकिन अहाँके गीत सुनि के ने हमरा भेलै जेना मोहम्मद रफी गबैत होइ। अहाँ यदि तमसेबै ने हाँ। तऽ हम फसरी लगा कऽ एहिठाम मरि जेबै। मरऽ के बात किया करै छी? की करबै, जिंदगीमे पहिल बेर अहाँ सनक कोइ औरत हमरा जीवनमे एलैया। अहाँ पर तऽ दिलो जान हम लुटेने छी। आ अहाँ जकाँ आदमी तऽ बहुते देखने छलियै, लेकिन अहाँ केना कील जकाँ हमरा दिलमे हेल गेलियै से हमरा पते नहि चललै। ओ चाइनीज कील होइ छै ने, हाँ। तहिना हमर प्रेम के कील जे छै से अहाँमे घुसि गेल छै। प्रेम के कील आ सोझे जाय दिल। हाँ, एकदमसँ। की कहलहुँ की, हाँ, शक नहि ने कोइ करैया? शक करै छै कि 2-3 दिन से हमर मनसा जे छै से कहै छै कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै, कनही बिलाइ जकाँ रास्ता कटै। औकात तऽ छेबे नहि करै जे घरवाली के नीक जकाँ बीच मझधार में कहियो नहीं ने छोड़ब हमरा। फेर देखो, हम एही में फसरी लगा के मरि जायब, बुझलियै? हाँ, एहन ओहिमे एहन फसरी नहीं लगाओ। एहन गप बाजब तऽ ये किया छोड़ब? आँय, छोड़ब किया? वएह ने। कोनो हमरा लग कोनो चीजके कमी अछि? आँय, जकरा कमी रहै छै से ने छोड़ि दै छै। हाँ, इहो बात छै। अहाँ तऽ हुना मुखिया के पापा छी की? हम अहाँ से जे शादी कऽ लेब तऽ हम अहाँके घरवाली भऽ जायब। हाँ। हाँ, तऽ लोग हमरा कहतै ये मुखिया के मम्मी, ये मुखिया के मम्मी, मुखिया कहबे के पापा करतै। कतऽ गेलखिन, कहतै ने? सुनू ने। हाँ। बियाह कऽ लेबै हाँ। आ 1-2 साल के बाद जे छै ने चुनाव हुअ वाला छै, ताहिमे ओही के खड़ा कऽ देबै। हाँ, ओही के खड़ा हमरा कऽ देबै। मुखिया में मुखिया खड़ा में नहीं करब। कथी में करब? मुखिया में नहीं हमरा ठाढ़ करब, हमरा विधानसभा के चुनाव लड़ा देब। बाप पाई के कोनो रे, कमी है अहाँके? एकदम नहि तऽ। की? एकदम नहि, पाई के कोन कमी छै? कहलियै कि मोबाइल आ पाइ ला कहने छलियै अनली? कहू, अरे अहाँ कहबै हम नहि अनबै? से तऽ ठीके छै। ओ एना एना वाला जे कहने छलियै ने? हाँ। आँय, फोटो तोटो जे अबै हाँ। छै बड़का मोबाइल। जब तक अहाँ छी हमरा संगे, एहि जीवन में हमरा दुख कहियो नहीं भऽ सकै छै। हाँ। ओ जे पूछत जे मोबाइल कतऽसँ अनली तखन? कहबै कि टोल पर के अथी काकी जलै है ना, तकरे हाथे हमर माय पठा देलकै है। बाप रे। एकदम सैमसंग के छै, सैमसंग के। कते नीक छै। लाब मुझापू, गाड़ी अबै छै, देख ले, मुझापू ना। पाइ लाबू। अहाँके रहते हुए हमरा कहियो दिक्कत भऽ सकै छै की? दिक्कत कोनो जाहि चीजके जरूरत एतबा हुए एतबा पैसा अहाँ लेल कोनो बड़का बात नहि छै कि मुखिया के पप्पा जे छियै। से तऽ अहाँ बुझिते छियै ने। बाप रे बाप, गिनऽ के कोन जरूरी छै? मलकिनी हम छी, मालिक अहाँ छी। बस बस की हाँ उहे ने, मुखिया के पापा अहाँ, मुखिया के मम्मी हम। तऽ सुनू ने। हाँ। कनि चलू ने उम्हर। केम्हर? उम्हर जेबै? हाँ, कनि प्रेम मोहब्बत कऽ लेबै ने, चलू ने। चलू चलू। एलै हन आ फेर घुमै लए चलि गेलै। देखियौ, सुनो, अहीं के खोजै छी। हमरा? हाँ। कहू ने की। लेकिन अहाँ तऽ हमरा रस्तेमे भेट गेल। कहू ने। बुझलियै, एगो चीज कहू जे कनिया जेना करैया से नीक लगैया से पहिले कथी कहू। करे हमर कनिया? आँय? कनिया नहि कुछो करै छै। हमर बौआ गाछी जे अछि, ई नमसाही वाला गाछी नहि अछि? हाँ। एहि दने हमर बौआ आबै छलै, दू चारिटा ओकर दोस्त सब छलै संगे संगे, बुझलियै? हाँ। बच्चा सब आ देखलक अहाँ कनियाके आ ई घंटी काका जे है हुनका, दुनू आदमीके प्यार प्रेम करै छलै। है बुझलियै केहन की बात बाजै छियै? कहै छी? गीत गाबि गाबि कऽ करै छलै ओहि झूठ दिन। फूस के हमरा बहू के इल्जाम नहीं लगाओ। देखियौ, हम बुझलियै तोरा ने? नहि इल्जाम लगबै छी, केहन बात कहै छी? धिया अहाँ पुता ओतऽ देखला जाकऽ के हन देखियौ, तहन हमार कहब। बहू भरि दिन रहे के लाल काकी के अगना में देखियौ। खाना पीना बना ले है, तैयार उर भऽ के लाल काकी अगना जाए पर्दे हेल उर्दे हेल सिए ले, कपड़ा उपड़ा काटे ले, कटिंग करे बेला सुनू, साड़ी सब। अहाँके ने कहैया जे हम पर्दा सिए लए जाइ छी आ कि हम लुरि सिखै लए जाइ छी, लेकिन अहाँ ओतऽ जाकऽ देखियौ गऽ तऽ अहाँके कनिया की करे, तहन हमरा कहब जे हमरा कनियाके कलंक दै छी। देखियौ, हमर बुझलियै? कन्या वहाँ नहीं है की, बुझलियै? झूठ फूस के केकरो इल्जाम नहीं लगैयौ। अहाँ एकटा औरत छी, औरत के दर्द बुझियौ। हम औरत के दर्द बुझै छी, ताहि दुआरे हम चुपचाप अहाँके कहलियै हन। आइ हम देखती है तऽ हम हमरा किया किया लड़ाइ कहली? लड़ियै? हमरा किया झूठ फूस के किया कहै छी? देखियौ तऽ झूठ आँय? फूस के कहै छी। आ जहन ऊँच नीच हैत काल्हि ऊँच भने नीच- ऊँच भागि नीच किया जायत, होतै? ऊँच नीच तहन अहें नीक करब। लगतै। हम किया आँय? करबै ऊँच नीच से पहिले कहू। हम नहि करबै, हमरा झूठ जे कहि फूस के रहल छी कुछो से कुछ। बुझलियै? आर अहाँके कोनो आँय? काम काज नहि है? हमरा काम काज किएक नहि रहतै? तऽ अहाँ फेर- सबके नहि काम काज अछि? तऽ काम काज हम- आइ सुनू ने, कोनो बात लोकके अगर सही बात कहै छै तखन लोकके मिरचाइ जकाँ लगै छै, आ जहन ओ चीजसँ खाता खा लै छै कि ने, तहन बुझै छै जे आइ हम गलती, हमरा सही कहि रहल छलै ओकरा हम गलत कहलियै, तखन देखियौ। अहाँ परिणाम भोगबै। देखियौ, जब तक कोई बुझलियै? भी आँखि से नहीं देखे है तब तक ई बात के कोई अथी नहीं कह सके। आ हमर बहू, बाप रे बाप, टोला पड़ोसा में देखे छै, गांव समाज में सब देखे छै, हमर बहू के तारीफ करे है लोग सब, अथी करे देखियौ है। तारीफ कोई नहि तारीफ करैया, पूरा हल्ला या अहाँ गाँव में अहाँके जाकऽ कहने से? हमरा के चौक चौराहा एतबे चौक एतबे चौराहा हल्ला हल्ला अछि, करैया। एतबे सौंसे भऽ एहन गेल। नहि है हमर बहू। संगे मंगला के घर वाली अहाँ फसल छै। अहाँ के बुझलियै? बच्चा फेर देखू, उल्टा सीधा नहीं बाजू जे हम कह देल। नहि उल्टा उल्टा सीधा नहीं बाजू। बजै छी। अहाँ एहि चीज के ताक झाक करू तहन ताक कहब झाक अहाँ करू। झूठ कहै छी, बुझलियै फसल हो ने? तऽ अहाँ से आँय? अहाँ के धोखा दऽ दे तऽ हमरा बहू से हमरा फंसाबै केहन छी। बात के हमरा से कि हमरा से नहि है जे हमरा से फसल रहत? फेर हमर आँय? बहू नहि तऽ हम हमर ओकर बहू से नहि नहि छियै? छै, से नहि ओकर छियै। से नहि छियै? अहाँ रहितियै, अहाँ मर्द रहितियै। हमरा मर्द रहते हुए बुढ़वा से जेतै बुझलियै? फंसै लए। जुअनका से रहितै तऽ अहाँ कोई देखियौ चलबो ने, करतै। जुअनका रहितै, अहाँके विश्वास नहि होइया। अहाँ कहै छी हमर कनिया गंगा जी के धोल यऽ, तब लेकिन की? जखन देखबै ने तब पता देखबै चलत कथी? गंगा जी के धोल छै कि देखबै ककर धोल कथी? छै कहियो से। नहि देख सकै छी। बुझलियै? हम समाज के लोग छी, दर्द याद छी, ताहि दुआरे हम कहली हन जे काल्हि मने गलत हैत, ऊँच नीच होत, एहि चीज के गलत संस्कार हैत, हीन होइ ऊँच छै। नीच काल्हि हैत। मने अहाँके कनिया करी, अहाँ जाउ, दोसर ओनाहिते करतै, दोसर के खाली करतै। लालछन लगबैत रहै छी। हम नहि लालछन लगबैत रही, लालछन उल्टा अहाँ सीधा सब बाजि रहल छी, लगाबै कुछ से छियै, कुछ उल्टा सीधा बकवास। नहि बोलै छी, बुझलियै? नीक कहली तऽ चलि गेल। से पहिले काका, हाँ। हिनके खोजै छलियै। की? बुझलखिन कि एगो चीज कहत, बूढ़ भऽ गेलखिन, अनाक लगले छै, से पहिले कहत धिया पुता की कहै छनि हिनका देख कऽ? आँय, से कहत हिनकर चालि प्रकृति जे छनि से एते दिन कक्का कहै छनि, कक्का कहै लायक आब नहि छथिन। बुझि गेलियै, बुझि गेलियै तोरा जे हाँ इंदिरा आवास नहि देलियौ ताहि हाँ। दिनसँ तू हमरा पर तमसायल छ, बुझलह ने? देखू, इंदिरा आँय? आवास तोरा नहि अपने देथिन हमरा। पक्का के मकान छ। हाँ, तऽ आँय? हमरा तऽ ठीके तोरा अछि हाँ, पक्का तऽ के तोरा मकान। कथी के हेतऽ? तऽ हिनका इंदिरा आवास हम मंगलियै ने से पहिले कहत केहन झूठ? इंदिरा आवास कहिया गेलै नहि गेलै, हमरा नामो चर्चा नहि कतहु छै। केहन बात बजै छै? हम इंदिरा आवास दिया नहि कहै छियनि। तऽ कथी दिया कहै छ? हम ई कहै छियनि जे ई नमसाही वाला जे गाछी छै, आ ई गाछीमे मंगलाके घरवाली जे ललिया छै, ओतऽ की करै छथिन से पहिले कहत, से पूछै छियनि। उएह भेटलनि ने प्यार प्रेम करला, हिनकर बेटी दाथिन बाप रे छै। बाप। से पहिले कहत। हे। हमर सुनत ने, सुन, हमर हमर बौआ गप सुन। हमर बात पहिले सुनत। हमर बौआ हाँ। आबै छलै ओहि गाछी दने, बुझलखिन? हाँ। दू चारिटा बच्चो छलै ओकरा संगे। हाँ। हमर बेटा झूठ बाजत, लेकिन सब बच्चा नहि झूठ बाजतै, बुझलखिन? अच्छा। आ उ देखलका ने, हम बच्चा के कहबै बौआ रौ गंदा चीज छै, ई बात नहि बाज, लेकिन सब बच्चा के रिक्स हम नहि ने छी, पूरा चौक चौराहा सौंसे हल्ला भऽ गेल। सुना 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 सुना, हमर बात सुना। हाँ, कहत। ए बेटा लगा देलहक, देखियौ, हम लेकिन नहि किया एब लगेलियै। सुना, कहत ने। तोहर बेटा जे कहलक से तू मानि लेलक, देखियौ। लेकिन किया मिलै लए एलै? हाँ। हैं? सुना, ओकरा इंदिरा आवास चाही। हमर बेटा मुखिया छै, हम मुखियाके बाप भेलहुँ। अच्छा हँ। तऽ हमरा जे छै कहने छलियै जे इंदिरा आवास हमरा पास करा दिअ। आँय, तऽ सएह हम अबै छलियै तऽ ओहि गाछीमे भेट गेलै, तऽ सएह गप करै छलियै। एगो चीज सुनत गप करथिन से नहि, आइ काल्हि बच्चा जनमै छै तकरा पेटे से नहि नहि, बाप रे बाप, ओ बुझि गेलै, ओ बुझि गेलै जे दुनू आदमी चोंच में चोंच मिलबै छै। आँखि से जे देखतन चोंच में चोंच मिलाबै तब ने कहलकन, दोसर के नहि देखलकै। हे तो तऽ जे चुनावे के समय से जे छै ना, हमर विरोधी पार्टी छै, हमर विरोधी पार्टी छै। वोट वोट देला तो वोट देला तो झूठ खाली बचत, वोट के बात छोड़त। ई सब से जे गांव घर के संस्कार हिनकर तो बाप रे बाप, पूरा गांव के संस्कार के ठेका तो ही ने छह। सास सम्हर जाओ, से सम्हर जाओ, सम्हर जाओ। जे कोनो चीज के अथी ऊंच नीच हेतै आ भागि जथिन ओकरा, तब लोग की करतै से पहिले कते के भगा के ल गेलियै, कते के भगा के ल गेलियै। मंगले नाम मंगलो भेटल छलै, ओकरो कहलियै हन। कहक ने मंगला के, हमरा ओहिसँ डर है, डर छै हमरा, डर छै। हटा कटा मर छै तखन ओकर बो एहन काज करै छै, नहि कहता से पहिले काज करै छै। हिनकर बेटा देखलकनि तऽ हिनका कहलकनि तऽ हिनका शक भऽ गेलै। शक की भेलै? अहिना विरोध करैत रहब। हँ, अगलो साल जीतबै, अहू साल जीतबै। हमरा से कोन जरूरी है? देखबै कहाँ गेलियै? कनी आप की कहू? कहली हँ जे बेर बेर जे जाइ छै घर से बाहर तैयार भऽ के, जे कतऽ जाइ छै से पहिले हमरा कहू। लाल काकी होतऽ। लाल काकी ओतऽ जाइ छै? हँ। ओनाहिते पूरा गाँव में हल्ला भेल है। कथी के हल्ला? आँय, जे कहै जे घंटी बुढ़वा साथी यहाँ गाछी में जाइ छै भेंट करै ला, मुलाकात करै ला। की बात है आखिर अहाँ दुनू में की चक्कर है? है की से की बजै छी अहाँ? की से की हम बजै छी? अरे बा, ई मोबाइल, ई मोबाइल ना भैया पठा देलकै। ओ टोल पर नहि बहिन हमर रहै छै, तऽ वएह एलै ने तऽ भैया कहलकै लाली गे से मोबाइल एगो पठा दै छियै। जादे हिरिंग बिरिंग नहि कर, बुझली ने? सबटा बात हम बुझि गेल छियौ। ई मोबाइल तऽ घंटी बुढ़वा के लगै है। वे साफ साफ बाज ना, साफ साफ बाज ना, आखिर एहन बात की किछो है? नहि छै, एहन किछो नहि छै। किछो नहि छै? अब एक रंग के दोसर के नहि चीज होइ छै। एक रंग के नहि, ओकरे मोबाइल लागि रहल है। ना, उहे ओकर बुढ़वा तोरा मोबाइल नहि छै, मोबाइल भैया पठा देलकै। भैया पठा, भैया पठेतै तऽ हमरा नहि फोन करती गे जे मेहमान हम मोबाइल खरीद के पठा देली हन? हमरा नहि पता रहतै? हाँ? बता, बता, आखिर ओकर तोरा दुन में की चक्कर हो? कोनो चक्कर नहि छै। नहि कोनो चक्कर ना। हो तऽ किया जाइ छी तैयार भऽ के? केकरा से जाइ छी? जाइ छी, ओहि लाल काकी ओतऽ जाइ छी। लाल काकी ओतऽ हाँ। जाइ छी? तोरा जे मन में हो से कर, आब हम तोरा नहि रखबो। बाप भाई के फोन करै छियौ आ कहबै जेना होतै तेना लऽ जाय। तू बहुत हद कऽ देले। अहाँके नहि रखब, हमही नहि रहऽ चाहै छी यहाँ पर। अच्छा, नहि रहबी? दियौ मोबाइल। ले ले, जो जा सकै छै जो। तू आजाद छै, स्वतंत्र छै, हमरा कोई दिक्कत नहीं है। तोरा एने मौगी के रहला कि बिन रहला के बिन बाते है। हाँ, जाओ। जो। हमरो हाँ एहन मनसा नहि। हाँ, जो। जाओ। जो। बाप रे बाप, नाक कान कटा देलक घिनौनी, नाक कान कटा देलक। कहीं के नहीं हमरा छोड़लक। जा उड़हर जाए, बुढ़बे साथे चलि जा, सबसे टेंशन हमरा खत्म भऽ जायत। बुझबै कि हमरा बहुए नहि है, मरि गेल, रार मस मातम भऽ गेलै। जो। काल भऽ गेलै। आँय, मिलऽके टाइम तऽ दोसर रहै छलै, एते सबेर किया बजेलकै हमरा? चलि एली? हाँ। बाप रे बाप, की बात? की बात रहतै, भर गाँव चाँय चाँय भऽ गेलै ई बातके। कथी चाँय चाँय भऽ गेलै? हमरा अहाँके बारेमे हमरा घरोवलाके कह देलकै। कहै छै तू लाल काकी ओतऽ नहि जाइ छै, तू घंटी बुढ़बासँ भेँट करऽ जाइ छै। ओ नहि चुगली? हँ। ओ हमरा कहै छल। हँ, हम तऽ नीक जकाँ मौगीके रगड़ि देलियै। ओतबे नहि, मोबाइलो दिया पता चलि गेलै। कहै छी हम बुढ़बेके हाथमे मोबाइल देखने छलियै। सुनू की ने। हेतै तऽ की हेतै? सुनू। हाँ। अहुना हम दुनू कहै छी साथे जिए मरऽके कसम खेने छी ने, तऽ हम दुनू कतहु कतहु दूर चलू। देखू, साथे जिय मरऽके कसम खेने छी तऽ सब दिन तऽ हम अहाँके संगे छी ने। नहि तऽ हमरा हमरा संगे बाहर लऽ के चलू ने। हम नहि रहऽ चाहै छी, ने ओहि मनसा पर रहऽ चाहै छी, अरे ने गाँवके सुनू। बीचमे रहऽ चाहै छी, ने समाजके बीचमे रहऽ चाहै छी। हमरा अरे लऽ के चलू। जब नीक जकाँ एहिठाम एहिठाम नहि भेटबै, ओहि गाछीमे भेटब, ओहि जिन्दगीमे- गाछीमे भेटब। ओ हम नहि चाहै छी। आब अभी गाछीमे, खेतमे, खरियानमे हम बहुत भेंट केली अहाँसँ। आब हमर बदनामी भऽ रहल है। हम सब साथ जिए मरेके कसम खेने छी। अहाँ हमरा लऽ के अखन के अखन चलू। हम अपना घरोवलाके कहि देलियै यऽ कि हम तोरा पर नहि रहबौ, हम जाइ छी घर छोड़ के। लऽ कऽ चलू? हँ। कथी लऽ कऽ चलू? हमरा लऽ के चलू। कतऽ लऽ कऽ चलू? कतौ लऽ के चलू, लेकिन चलू। अहाँ हमरा संगे जिए मरेके कसम खेने दिमाग छी। तिमाग खराब भऽ गेल हँ? हैं दिमाग जिया खराब। मरऽ के कसम खा के की मतलब भेलै जे हम अहाँके लऽ कऽ हम भागि जायब? हैं, अहाँ संगे हम बियाह कऽ लेब? तऽ अहाँ जे सब बजले रहियै से सब झूठ रही, एकर मतलब? कथी झूठ छलै? आँय? हैं, अहाँके जरूरी जाहि चीजके छल हम पूर्ति करै छलहुँ ने। एते भरोसा आँय? कहाँ देलियै? तऽ हम तऽ अहाँके भरोसा पर कायम उतरलियै, लेकिन अहाँ हमरा भरोसा पर नहि उतरलियै ने। तऽ हम अहाँके पाछू कहाँ हटै छी? रुपैआ मांगलहुँ, देबे केलहुँ। मोबाइल ओ मांगलहुँ, नहि। देबे केलहुँ। गहना जेवर मांगै छी, देबे करै छी। ओहिके बदलामे अगर अहाँ संगे कनि प्रेम हम कऽ लै छी तऽ हम खराब भऽ गेलहुँ? लेकिन आब नौबत एहन आबि गेल छै कि हमरा दुनूके घर छोड़ऽ पड़तै। हँ, तऽ नहि मिलब काल्हिसँ, काल्हिसँ नहि मिलब। ई की बाजि रहल छी? कथी? हाँ? जे मुँह में अबैया से बाजि दै छी? कथी बाजि दै छी? हैं, अहाँके बियाह कऽ अहाँ हम चलते हम उ घर छोड़ के एलियै, हम अपना घर वाला के छोड़ के एलियै। अहाँ भरोसा हमरा दे के तकरा बाद भरोसा अरे, ओ तोड़ि तऽ रहल छी। अहाँ अपना सुख के लेल केलहुँ हँ, अपना फायदा के लेल केलहुँ हँ। हैं, अहाँ हमरा संगे ठीक नहीं कर रहल छी। कथी ठीक नहि कहि करब? दिअ कि मजाक करै छी। हैं, कथी मजाक कहि करै दिअ छी? कि मजाक कथी करै मजाक छी। करै छी? बहु बना लिअ अहाँके? हैं, बहु बना लिअ हमरा? नंबर नंबर चारि। बजर पशुआ, तू हमरा संगे गद्दारी केले। कथी गद्दारी केलहुँ? कथी गद्दारी केलहुँ? हैं? हमरा भरोसा 10,000, 20,000, 50,000 रुपैआ रुपैआ सेहो देलियौ तोरा तोरा। कहले बियाह करबो तोरा। बियाह करबै, बियाह के ख्वाब देखैया। जो हमरा नजर हैं? के सामने से तोरा हम देखऽ नहीं चाहै छी। अरे, इज्जत प्रतिष्ठा तऽ हमर गेल, पूरा गाँव में हल्ला भऽ गेलै से बियाह करबै, बियाह इज्जत करबै। प्रतिष्ठा अखन अखन किछु नहीं गेलै हुआ, देख ना आब जे जेतौ जे। कथी जेतै? हमरा कथी ठोकरेले जेतै? ने देख के। हैं? ठोकरेले है। चल जो एतऽ से, कहि रहल छी, चल ए जो एतऽ से। हाथ नहीं उठा दे, चल- एके घर में चल जो चबारब एतऽ ना। से। नहीं तो छोट में हाथ लगा हुआ भादो के छोट बेच में देगा को। बियाह कऽ लिअ जरा, हमरा बहु नहीं अछि। निकल एतऽ से, निकल। बहु नहीं। निकल। कभी ना कही एते सुंदर जुआन घर वाला के हम धोखा दे देली बुढ़वा के चक्कर में। लोभ बहुत खराब चीज होइ छै। पाई कौड़ी, गहना जेवर सब किछु देलक, लेकिन हमर करोड़ों के इज्जत लऽ लेलक।